सनाम को गे जोहार अतु स्कूल चैनल रे सनाम को सगुन दाराम तेहेन दबन पढ़ावा आते अड़ को और नोआ चैनल जहां को पे सब्सक्राइब का तबना चैनल सब्सक्राइब का पे और बेल आइकन नोटिफिकेशन ऑन तरा का पे इन खन सनाम खन मांग ते वीडियो आपे ठन सेटेरोआ। चलो तबे वीडियो बन एतहब लगे। पुइलु रे बन नेल लगे आते बार ऑल रे अड़ को नोडे पुइलु रे ऑल मेना आ सला उत मेसा कते आत इन तयम मेना आ सला आम मेसा कते आम आ सला ओ मेसा कते आ सला आज मेसा कते आज उनका के नोआ जजम धर रे ऑल मेना उच सला आ मेसा कते चा ऑल सला आ मेसा कते ला उत सला आ मेसा कते दा ऑफ सला आ मेसा कते बा। नितो दो पिया ऑल तेड़ को बन पढ़ाव लगे। इस आ ईर सार ओग आ ईर गार उद आ ऑल दाल ई आ ओट हाट ऑफ आ ईर बार ऑल आ उद लात उद आ ओ दा ऑल आ ओ ला आम आ ओ मा ऑल आ आज लाज। उनका गे इन तयम मेना ऑफ आ ओंग बांग इन तयम मेना इन आ आम न्याम ईर आ एन रान ई आ उई हाय ओग आ एन गान ऑफ आ एन बान आम आ एन मान आ आक आ आका ईर आ ओ रा आ उद आ आदा। नितो दो पोनिया ऑलते अड़ को बन पढ़ावा। नोडे ऑल मेना उद आ दादा आक आ ऑल आ कला आक आ उण आ काणा ईर आ इस आ रासा ओट आ आक आ टाका आक आ एड आ काडा आज आ ओट आ जाटा एड आ ओट आ डाटा ईर आ आम आ रामा आम आ ई आ महा। उनका गे आर बन पढ़ाव लगे। ओब आ ई आ बहा आम आ ऑल आ मला आक आ ओट आ कटा ईर आ आज आ राजा ऑल आ ओट आ लटा उद आ आक आ दाका ई आ एन आ हना ई आ एप आ हपा ओग आ एप आ गपा एप आ ओत आ पता। नितो दो मोणे गोटांग ऑल तबन पढ़ाव लगे। इस आ ई आ एन सहान इन तयम मेना इस आ आक आ आम सकम आक आ ईर आ आम करम आज आ ऑल आ आम जलम ओब आ एन आ आम बनम। नोआ जोजम धरे ऑल मेना ईर आ एप आ ओ रपा आम आ ईर आ ओ मरा ऑल आ एड आ ओ लडा ओ आ आज आ एड गाजड़ एड आ ई आ ईर डहार। उनका के आरो अड़ को बन पढ़ाव लगे। उच आ एफ आ ऑल चपल उच आ एफ आ उत चपत उच आ ओ आ एड चगड़ उच आ ऑल आ आख चलाक ऑल आ अग आ अम लगम आक आ एफ आ ओठ कपाट आक आ आम आ ईर करम आक आ आम आ एन कमान उच आ ओग आ आम चगम उच आ ओग आ उत चगत